जय जानकी। एखन हम पहुंच चुकल छी रमौली पंचायत। हमरा संगे सी ए गुलशन मिश्रा जी छथि जे रमौली पंचायत के जे आई ए निर्वाचित भेले हन मुखिया पद पर रोशन मिश्र जी, रोशन मिश्र जी के भाई साहब छथि जे सी ए छथिन फरीदाबाद में और रमौली पंचायत में जे उपचुनाव भेले हन मुखिया पद में ओही में रोशन मिश्र जी नॉमिनेशन करेने छलखिन और चुनाव प्रचार में गांव आयल छलखिन हन। तऽ जानै छी जे आइ रोशन भैया जीत गेलखिन हन, हिनका कते खुशी छन, कते खुशी महसूस कऽ रहल छियै भैया जे अपने आइ रोशन भैया जीतलखिन हन। तऽ सबसे तो पहले जय जानकी जी। और पंचायत के एक एक वोटर क्षेत्र में रहे वाला सब लोग के प्रणाम करे छी जे आइ जे अहाँ सब भाईजी के आशीर्वाद देलियै हन, ई बहुत मायने रखे छै, बहुत भरोसा कऽ के रखलियै हन। आइ जे चुनाव में जीत दर्ज भेलै हन, 100 से ऊपर वोट से जीत दर्ज भेलै हन, ताहिमे एकटा गाँव ने, दूटा गाँव ने, तीनू गाँव से वोट हमरा भेटल हन, जे कि ई देखबै छै जे तीनू गाँव में रोशन भाईजी के लेल चर्चा छनि, हुनका लोग चाहे छनि, हुनका बहुत लोग खास करके वार्ड 8 के लोग, गरीब तबका के लोग बहुत जुड़ाव रखने छथिन। तो भैया काफी मतलब आइ उत्साह के माहौल छै, खुशी के माहौल छै, लोक सब सेहो देखे छियै रोशनो भैया एखन क्षेत्र में निकललखिन हन सब आदमी के धन्यवाद दै के लेल। कतेक दिन से रोशन भैया राजनीति में सक्रिय छलखिन हन? देखियौ, सबसे पहिले तऽ ई क्षेत्र के जनता जे हुनका पर विश्वास जतेलखिन, लेकिन जहन ओ पहिल चुनाव लड़ल छलखिन तखन पढ़िते छलखिन, ओहि टाइम जनता विश्वास नहि केलखिन किया तऽ गाँवमे नहि रहै छलखिन। तकर बाद अपन वकालत पूरा करलाके बाद अपन विद्या गुण कहियौ 9 सालसँ जी जी पहिले टोटल, लेकिन अपन वकालत केलाके बाद आइ 5 सालसँ पंचायतके जनताके लेल, गरीब तबकाके लोकके लेल हर तरहसँ उपलब्ध छलखिन, हुनकर काज करबै छलखिन, बिना पावरमे रहैत जे जे काज ओ करेलखिन ओ लोक विश्वास रखलकनि आ ई बुझलकनि जे अगर हिनका पावर देल जाय तऽ ई और काज कऽ सकै छथि, वएह आइ जनता दर्शेलकै हन। तऽ 12 महीना में आब चाहब जे एतेक मेहनत केलिए हन अपने सब, आब जीत हासिल भेलै हन, तऽ 12 महीना में कोन कोन काज अहाँके हिसाब से हेतै जे रोशन भैया के कहबनि जे ई काज जल्दी करियौ जे पंचायत के लोक के एहिसँ समस्या के सामना नहि करऽ पड़े, तऽ अहाँके नजर में कोन एहन काज रहतै, पहिल प्राथमिकता कोन काज के पंचायत में देल जेतै? देखियौ, सीधा बात, समय चूँकि कम छै तऽ एहिमे कोनो नमहर योजना नहि कऽ सकै छी। कोनो योजना शुरू हेतै खत्म नहि हेतै तऽ ओ जनता के नेगेटिव जेतै। तऽ हमरा तरफ से तऽ ई रहतनि एगो सजेशन के तौर पर कि एहन काज करू, जल वाला योजना सबसे भयंकर, एहन काज करू जे लोक सबके छोट मोट काज पड़े, जेनाकि पेंशन वाला, माई बहिन योजना, एहि सब चीज के एहि सब चीज के फायदा लोक के पहुंचाथिन, जैसा जे खास तौर के गरीब तबका के लोक छै, जेनाकि पहिले बहुत दूर पटरी पार कऽ के किशनपुर के हमर मुखिया जी छलखिन, हुनका तक जाय पड़ै छलनि, तऽ कते योजना सब वंचित छलखिन, तऽ हुनका ओ योजना सबके लाभ प्राप्त करवायल जाय और कोनो नमहर योजना के नहि देख कऽ जे जरूरी छै, जेनाकि जल के संकट छै, वार्ड नंबर 1 में सबसे बेसी संकट छै, वार्ड नंबर 2 में संकट छै, तऽ ओहिके लेल कोनो इंतजाम कयल जाय। अगर सरकार के तरफ से कोनो योजना छै नल जल योजना तऽ ओ प्राप्त कयल चुनावी मुद्दा, जेनाकि रोशन भैया के छलनि जे हम चुनाव जीतब तऽ आम सभा करवायब पंचायत में और ओहि आम सभा के माध्यम से जे हमरा जनता जनार्दन कहता ओ काम हम पहिले करब, तऽ की आम सभा के हेतै आयोजन आब रमौली पंचायत में? देखियौ, ई एहि बेर का एजेंडा नहि रहे, पिछलो बेर का मैनिफेस्टो में हिस्सा रहे जे आम सभा करब आ जनता से राय लेब की जरूरत छै, की जरूरत पर करबाक चाही। आ जनता में एगो पंचायत में जे डिसिप्लिन खत्म भ गेल रहे हमरा पिछला 9 साल में, वो डिसिप्लिन का वापस अनबाक यऽ, बुजुर्गों का सम्मान आ युवाओं को काम, काम बिल्कुल, एहि पर फोकस रहते। चलू तऽ बहुत बहुत धन्यवाद भैया के। हम चाहब जे जतेक दर्शक छी सब आदमी के बता दी जे भैया के नाम गुलशन मिश्रा जी छियन जे सी ए छथिन और अपने और भैये से हम परिचय। भैया कतऽ एखन अहाँ फरीदाबाद में रहै छी अपने? हम फरीदाबाद में प्रैक्टिस कऽ रहल छी। हम एगो C A chartered accountant Faridabad association का इलेक्टेड मेंबर छी और अपन भाई साहब का चुनाव प्रचार करे लए, प्रचार सम्हाले लए एतऽ एलहुँ और पॉजिटिव जेनाकि अहाँ सब आइ देखलियै परिणाम, जनता आशीर्वाद देलखिन भाईजी के, जनता चुनलखिन, ओ देख कऽ मन प्रसन्न भऽ गेल। आ एहि गाँवके लेल हम ई अनाउंस करै छी जे केओ गरीब तबकाके लोक अगर चार्टेड अकाउंटेंट अपना बच्चाके करेतै तऽ हुनका हम स्कॉलरशिप दियाबैमे मदद करबनि। चलू, तऽ बहुत नीक बात कहले तहन, बहुत ही युवा के लेल और भैया कहबे के तहन छात्र के लेल, जे भी केओ चार्टर्ड अकाउंटेंट के तैयारी करैत हेतै तऽ ओहिमे जे मतलब जे भी हुनका योगदान चाही, जे स्पॉन्सरशिप चाही, जे भी सब भैया करथिन। तऽ हम एनाहिते एखन रमौली पंचायत में छी, घूमि रहल छी और जनतो से बात करा के अपने सबके सुनायब। अहाँ सब बनल रहियो जे रोशन मिश्र भैया के कोन बात पर विश्वास कऽ कऽ आइ रमौली पंचायत के मुखिया चुनलक हन, से अपने सबके अगिला वीडियो में बात कऽ कऽ सुनबाबै छी। बहुत बहुत धन्यवाद। जय जानकी।